मैं तो खुशी के मारे पागल ही हो जा रही। बताओ मुझे। किया बोललिए? किया बोललिए? तुम्हें पता है, खुशखबरी है। हाँ, बोले तो। मैं पेट से हूँ, प्रेग्नेंट हूँ। पेट से है? किया हमरा दिमाग खराब कर दिया? ऐसे बातें क्यों कर रहे हो तुम? ये हमारा सरप्राइज है। और नहीं तो क्या? दिमाग खराब हो गया है। सरप्राइज था तो सरप्राइज ही ना बताएंगे। तुम खुश नहीं हो इस बात से? हम खुश, हम ये बात से हमारे शॉर्ट लग गया हमरा अहाँके बात सुन के हमरा। क्यों, ऐसे क्यों? अरे बच्चा जे कहबै तऽ हमरा ये तो तुम्हें, ये तो तुम्हारा ही है ना। हमरा पहिले बैठ, हाँ बोल। ये तुम्हारा ही है ना, जो पेट में जो बच्चा पल रहा है तुम्हारा ही है ना। मेरा पति का तो है नहीं जो पति को खुशखबरी दूंगी। अहाँ से हम प्यार न करै छलहुँ हैं। तो तुम इसके लिए एग्री नहीं हो? हम एहिके तुम लिए मानना नहीं ई चाहते हमर बच्चा तुम्हारा नहीं बच्चा है। नहीं ई है। हमर बच्चा नहीं है। क्यों? होतो केकरो। किसका होगा? किससे मिलते थी मैं? अब हम देखे जाइ छी तू केकरा केकरा से मिलै छी। दिमाग उमाग खराब हो गया क्या तुम्हारा? किया हमरा दिमाग खराब करै छै हैं? बच्चा हम मने समझलिए। देख, मैं घुमा फिरा के बात नहीं करूँगी। मैं अपने पति को तो बता नहीं सकती और किसी को भी बता नहीं सकती, क्योंकि बताओगे तो उल्टा मुझे ही हाँ तो वैसे से हमरा कोई अथी नहीं हो। फिर बात सुनो, उसके अहाँ बाद से कोई हम बात प्यार बोलना। करै छली ना, प्यार करै छलै। ई बच्चा तच्चा हमरा नहीं है। अच्छा। हाँ। तो प्यार ही क्यों कर रहे थे? जब तुम्हारा बच्चा नहीं है तो तुम प्यार कैसे? तऽ तू राजी भेली तऽ हमहूँ कलिए। तो मैं राजी हुई तो कि तुम किए तो तुम ताली एक तरफा नहीं बजे सब। तो एक तरफा नहीं बचा तो मेरे पेट में जो पल रहा है तुम्हारा ही है ना, तो तुम्हें मानना पड़ेगा कि नहीं पड़ेगा? हम नहीं माने वाला छी, समझलिए? क्यों नहीं मानने वाले हो? अहाँ कथी कऽ लेबै? मैं क्या करूँगी अब इसका? किसको जाके बताऊंगी और क्या बताऊंगी? देखू। कि मेरा पति का है जो विदेश में रहता है, जो साल भर में आता नहीं है, उसका है। अगर उसको बताऊंगी अब पता चल गया ना तो सीधा जान ही ले लेगा, मेरा गला घोट के मार ही डालेगा। तुम क्या चाहते हो? मेरे जान ही लेना चाहते हो क्या? हम जान कम नहीं से लेब। कम शादी वादी करना नहीं चाहते हो, कोई तो इंतजाम करो। हाँ, कब देखो, शादी तऽ हम नहीं करब अहाँ से। आई बात ऐसा करू। शादी नहीं करोगे तो क्या करोगे? बच्चा गिरवा दियौ। पागल हो गया क्या? बच्चा गिरवा दियौ, अहाँ अहूँ बचि जेबै, हमहूँ मैं बचि इसका जेबै। गुनहगार नहीं बन सकती। हमरा से जे पैसा वैसा लैके है अहाँ ले लू, समझलियै? कितना पैसा देना चाहते हो तुम, जो पैसे की बात कर रहे हो? कितना रुपया है तुम्हारे पास? 1-2 लाख ले लू, अहाँ अहाँ छुटकारा हमरा दे दू। बच्चा तच्चा हम गिरवा दियौ, समझलियै? मैं प्यार करती हूँ तुमसे। अरे प्यार तुम्हारा छलै ना। पैसे से- समाज हम छलहुँ, अहाँ से कऽ लेलियै। हमरा मालूम नहि छलै कि अहाँ प्यार करबै तऽ बच्चा हो जेतै, हमरा से अथिए फँसेबै। अहाँ हमरा से पैसा ले लू आ बाप रे बाप लोग सब रे। नहीं जाने हैं। हमरा दोनों के सिवा कोई नहीं जाने, समझलिए? मुझे अगर पता होता कि तुम ऐसे करने वाले तो मैं तुम्हारे साथ मिलने के तो दूर की बात, तुमसे प्यार भी नहीं अहाँ करती। केना, अहाँ शादीशुदा छी, हम कुमार बार छियै। मैंने तुमसे हजार बार पूछा था, हजार बार कि तुम मुझसे प्यार करते हो, तुम मेरे हाँ, साथ प्यार रहना करे चाहते हो। छलू। तो तुम हाँ हाँ क्यों शादी बोल के रहे लेल थे? हम एग्री नहीं छलहुँ, समझलिए? शादी के लेल अहाँ तो से तुम तो तुम बार बार मुझसे मिलने क्यों आते थे? हाँ, बिना बताए प्यार आते थे करै घर छलहुँ। अहाँ में। तऽ अहें तऽ हमरा बोलबै छलियै आँय? खाली हमहूँ हर वक्त मैं ही बुलाती थी क्या? प्यार जब मेरा करै मन नहीं लगता था देखियौ, तब मैं तुम्हें बुला शादी रही थी के कि लेल तुम्हें हम एग्री देखना नहीं था। छलहुँ। अहाँके प्यार करै छलै, हमहूँ प्यार करै छलियै। और बच्चा अगर हो गेलै, गाँव समाजमे अभी मालूम नहीं, एगो अहेँके मालूम है कि एगो हमरे मालूम है। अहाँ तो बच्चा क्या गिर करूँ अब? बच्चा गिरवा दियौ। अहाँ जे पैसा लैके हम ले लू, हमर ज्यादा नाम नहि घिनाउ, समझलियै? प्लीज मान जइयौ, नहीं तऽ अहूँके इज्जत अहूँके घरवाला छोड़ि देत। अगर ई बात से सुनते अहाँके सास ससुर घरवाला तऽ छोड़ि देत हमरो जे घर छोड़ देगा मेरा तो पति, जान ही ले लेगा सीधा। तो वही सास ससुर तो है नहीं वही जो तो सास कहलूँ, ससुर मेरा वही तो जान कहलूँ। ले। सास ससुर को पता चले चलेगा तब कुछो नहीं जाने छो अहाँ, बस अहूँके सास अपन ससुर इज्जत है नहीं इसलिए, नहीं तो सास ससुर को तो कब पे पता चल गया होता। एक महीना हो गया बच्चे का। हाँ तऽ अभी हमही दुनू ने जानै छियै। हाँ, चुपचाप जाके बच्चा गिरवा लू। अगर हमरा से ज्यादा पैसा लै ला चाहै छो, हम पैसा देब और कुछो नहीं। की कहै छियै? पैसे की बात रही ना तो मेरा पति भी बहुत कमाता है पैसे। तऽ अहाँ की चाहे ला चाहै छियै, आँय? मुझसे शादी कर लो या तो भगा के ले चलो। शादी तऽ असम्भव है, शादी हम नहि कर। अहाँ कहबै तऽ हम अपन वाला जमीन लिख देब, मर हमर पीछा छोड़ दियौ, समझलियै? अरे बोलू ना, ये पीछा हमर छोड़ दियौ। तुम तो मेरा जिंदगी ही खराब करके रख दिया। हमरा सिवा कोई बिल्कुल जाने ही जिंदगी हमरा सिवा जिंदगी कोई खराब जाने कर है दिया तुमने। किसी का लायक कहीं का नहीं छोड़ा तुमने। अहाँ जे कहबै हम से कऽ देब, मगर हम बियाह नहि करब, पहिले कहि दै छी अहाँ से। ठीक है, नहीं करना शादी तो मत कर। अहाँ पैसा लेबै, जो करना कुछो करो। जे लेबै हम करब, मगर बच्चा गिरवा दियौ, समझलियै? ठीक है। कथी कथी सोचै छियै, बोलू ने, क्लियर बोलबै तब ने हम जायब। मेरा मन नहीं कर रहा है बच्चे गिराने का। तब कुछो तऽ बोलबै अहाँ। अहाँके हम पैसा देला राजी छी, कुछो देला राजी छी, किया हमर जिंदगी बर्बाद करै ला चाहै छी? जिंदगी तो तुमने खराब तऽ अहाँ करके चुप्पे चुप्पे एक हमरा तो जिंदगी तुमने खराब करके रखा है मेरा। चुप्पे चुप्पे कहीं का नहीं छोड़े तुम मुझे। चुप्पे चुप्पे अहाँ हमरा प्यार करवा लेलियै, फेर अहाँ हम करवा हम करवाए थे। अगर अहाँ जे कहतियै हम शादी करब, तऽ हम नहि ने कहतहुँ अहाँ से प्यार। क्यों, तुम्हें तो कई कितने बार बोला है कि मुझसे शादी अरे करो, लालच में मुझसे अहाँ से शादी कह करो। लेलहुँ किस प्यार। चीज का लालच? हाँ, किस चीज का लालच था तुम्हें, अरे बता हम देना। केकरो से कहि नहि छलियै, समझलियै? अहाँ हम बात हम छोड़ू, अहाँ बच्चा गिरबेबै कि नहि गिरबेबै? हाँ गिरो, ठीक है। खोलि के गिरवा- हमरा बोल देब, हम ठीक है, ठीक है, गिरवा दोगे। अच्छा ठीक है, तऽ हम अपन गिरवा लेब। अहाँ हम पकड़ि देलियै ने, हमरा दुनूके बात कोइ नहि जाने है। हम जाइ छी हम। जिसका रिस्पॉन्स कौन उठाएगा? मैं उठाऊंगी। अरे डॉक्टरके खर्चा हम देबै, समझलियै? अहाँ अहाँ ई चीज हम जिम्मेवार, डॉक्टरके खर्चा दिलेब। अहाँ जे कहबै हम करब। हम जाइ छी अभी, हमरा जान छोड़ दू, जाउ। ठीक है, उदास जाओ किया छी? जाओ हम जाइ जाओ छी। जाओ बिल्कुल। ठीक।